करै छै, लेकिन तू प्यार के तू खेलबार बना देली। तोरे ऐसन ऐसन लड़की प्यार के खेलबार बना दे लड़का। असगर करैत करैत बुझाइत रहैए, डाँड़ पीट भेल रहैए। के कऽ देतै समय पर? ओकरा खाना पीना नहि देबै तऽ इसकुल ई कथी कहै छै, कॉलेज केना जेतै? कोचिंग छूटि जेतै। तैँ ओकरे चलते 4 बजे भोरेमे उठै छी। सब किछु करऽ पड़ैए ने। माय, आबै छियो कनि। कतऽ चलि देले बौआ? जाइ छियै कनि दोस्त तर, दोस्त से जाइ छियै भेंट करै लए। सुन ना। की? आइ काल्हि देखै छियौ, लेट से अबै छै घर। हमरा चिन्ता होइत रहैए बड। कबुला कयलाके बाद, कबुला पाती कयलाके बाद, छठ परमेश्वरीके देल तू एकटा हमर बेटा छै। तोरे सहारे जीवन जियै छी। माय, तो चिंता नहीं कर, तोहर बेटा छियो, बुझली? आ जब एते छठ परमेश्वरी हमरा जब देलकै तऽ ओकरा पर कोई आँच नहीं आ सके है। कइने बर के रहे से तो तोरा माथ से तोरा बाप के छाया छूट गेलो। छूटला के बाद हम ही तोरा कहुना कहुना पोसली पालली, अखन तक ले पढ़ाबै छी, लिखाबै छी। बेटा, किछु एहन नहीं करिया जे बाप के मरला के बादो ही नहीं होए आ चाहे हमरा कोई दूर से कि केहन परवरिश देली जे बेटा एहन करै छै। एहन कहियो नहीं करिया कि एहन कहियो नहीं करबो माय, तोहर बेटा छियो। अपना पर दुख झेल के तोरा कोनो चीज के दिक्कत हुआ देलियो, हाँ? से तऽ नहीं हो देला, हर खुशी तू हमरा देला। ताहि लेल बौआ, किछु नहि मांगै छियौ तोरा से, बस मरला बाप के, एहि माय के लाज रखिए, किछु गलत नहि करिए बेटा। आओर किछु नहि मांगै छियौ तोरा। माय, नहीं करबे, कोनो गलती नहीं करबे, की बुझली? हमरा पर तोरा विश्वास हो ना? तोहर बेटा छियो आ तोहर बेटा कोनो एहन कदम नहीं उठेते जेकरा तोरा इज्जत के ठेस लगते। ठीक छै बाबू। ठीक हो मैम, चलै छियो। खाना खा लेला ने? हाँ, खा लेलियो कन। सब ठीक है, चलै छी, माँ, फेर एबो, बाय। हे भगवान, दिन कर दीनानाथ, हमरा बेटा के जिंदगी समांग दियो। नहीं तो केस नहीं ओकर टूटे, ककरो किछु नहीं बिगाड़ले छियो। ओकर मति नीक रखियो हो, अहिना सब दिन रखियो हो, ककरो तरफ आँख उठा के नहीं देखे। कतऽ रहि गेलै से नहि जानि। कते टाइम के है, के है? हे हे, तू छी? हम कहलियै कि के हमर आँखि बंद कऽ देलक। हम देखे चलिया जे तू कते चुटुर पाइ चुटुर पाइ लागल रहे छी से। अरे, जब तक तू नहीं आबैत रहै छी तऽ हमरा मन में केना दुन होइत रहे। हम हलचल देखैत रहै छी मचल कि किधर से तू एबही। अच्छा। आ जब तू एकदम से चटपट चटपट करते रहे छी तऽ हमरा देखे मे मन लागे छै। तू चुपचाप रहै छियै। सुन ना। की? कते काल से तू खड़ा छी? हे। कही आब, हम 2 घंटा से। 2 घंटा से नहि छै। तऽ? 5 मिनट भऽ गेलै। अच्छा, तऽ कोनो ज्यादा देर न भेलै। हमरा तऽ आधा घंटा रुकबाके चाही ओन्ही। नहि नहि। तऽ आओर सब बता। और सब सब ठीके है। तू बता, की हाल समाचार हो? हमर याद आवे हो कि नहीं आवे हो? तोहर याद कथी ले हमरा अयतै, से कहता हैं? नहीं आवे हमर याद? दोसर छौड़ी के बॉयफ्रेंड जकाँ कोनो हमरा नीचा से ऊपर तक छाड़ि दै छी आँ, जतऽ कि हमरा याद आयत? कोनो दोसर छौड़ीके बॉयफ्रेंड जकाँ हमरा मॉले मॉले घुमाबै लए लऽ जाइ छी जे अपना पसन्दसँ कपड़ा खरीद ली। सनचिरी कथी लेबही? कोन झुमका लेमे, कोन बाली लेमे, कोन हार लेमे, कोन सूट सलवार लेमे कि जींस पेंट लेमे, आँ? देख संचरी, हमरा घरमे हमर बाप नहीं है, हमर माय विधवा है। हमर माइए चौका बर्तन कऽ के हमरा पाललक पोसलक, जवान केलक, पढ़ाबे लिखाबे। तऽ हम कोनो पैसा वाला घरके नहि छियौ जे तोरा सब शौक हम पूरा करबो। बस हम तोरा से प्यार करै छियौ, दिल से प्यार करै छियौ आओर सिर्फ दिलके सिवा आओर कुछो नहि हम तोरा दऽ सकै छियौ। की बुझलिही? प्यारके सिवा कुछो हमरा पास नहीं है। अच्छा अच्छा, ओ सब हम बुझलियै, ठीक छै। की बुझलियै? आब तू ई बता जे हमर बर्थडे छियै, वएह दुआरे तोरा बोलेलियौ हम। की बुझली? तोहर बर्थडे हो है? हमर आइ बर्थडे छी रातिमे। तऽ हमरा बर्थडे में तू कोन चीज गिफ्ट दै वाला छी? देखिए, गिफ्ट कोई सा भी है, लेकिन हम तोरा देबो, लेकिन आइ नहीं देबो, काल्हि देबो। तू जब मिले ला अभी बर्थडे तब। हमर आइ छियै आ तू देबही काल्हि? हाँ, काल्हि। एहि दुआरे कि हम तोरा घर नहि ने जा सकै छियौ। तऽ तू हमरा घर न जा सकै छी तऽ एगो काम करिहे, तू हमरा कनी कालके बाद बुला लिहें, हम अपने आबि जेबो फेरू, तऽ हमरा दऽ दिहें। तू काल्हि हमरा से मिलबी ने तऽ तोरा काल्हि हम देबो तोरा यार सामने तू में। हमर मजबूरी किया नहि बुझै छी? सब छोरी हमरा ताना मारैत रहै छै, शनिचरी तोहर बॉयफ्रेंड की दै छौ, शनिचरी तोहर बॉयफ्रेंड तोरा लए की की करि सकै छौ। आँय, आ हम कते के मुँह दबाइए? आँय, झूठे बड़ाइ झूठे तारीफ हम करैत रहै छियै सबके सामने। तोरा पता छौ, जते हमर दोस्त सब छै, हमर सहेली सब, सब अयतै रातिमे। सबके इन्वाइट केने छियै। हमर मम्मी कहलकै सबके बोला, आ रातिमे सब अयतै। अगर नहि किछु देखतै तऽ हमरा फेर मजाक उड़ेतै, सब बेइज्जती करतै। शनिचरी, तोहर दोस्त सब जे तोरा दोसै हो, कहै हो तोहर बॉयफ्रेंड की देलकौ की देलकौ, तू लड़की ओ अपना बॉयफ्रेंड से ओ प्यार नहीं करैत होतै, ओकरा दौलत से प्यार करैत होतै, दिल से प्यार नहीं करैत होतै। तू तऽ हमरा दिल से प्यार करै छी ने, हम तोरा दिल से प्यार करै छी, तऽ कम से कम तू हमर मजबूरी समझही। तू तऽ दूर के नहीं छीही, तू तऽ हमर घर के स्थिति देखै छी कि हमर घर के स्थिति केहन है। अरे यार, हम बात समझलियै, तोहर मजबूरी हम समझै छी, लेकिन दुनिया तऽ नहि जानै छै, हमर दोस्त तऽ नहि समझ पेतै। ई कह। सुन ना, तऽ हम तोरा बर्थडे में गिफ्ट देबो, ठीक हो? पता छौ, जब तू ई शर्ट पेंट पहिन कऽ, जूता पहिन कऽ जाइ छी कतौ, तऽ छोरी सब देखै छै तऽ कहै छै, वाह, शनिचरीके बॉयफ्रेंड कते अमीर घरसँ लगै छै, ई छै, ओ छै। हम एते झूठा तारीफ करैत रहै छियै तोहर, बहुत पैसा वालाके बेटा छै, इएह छै, वएह छै हमर बॉयफ्रेंड, तू सब देखैत रहे, तोरा सबके बॉयफ्रेंडसँ अच्छा छै हमर बॉयफ्रेंड। आ तकर बाद मानि कऽ चल, ओहि जगह पर जे आइ अगर सब सहेलीके साथ माने सामनेमे अगर हमर सुन ना शनिचरी, इंसल्ट। ई बात तू बहुत गलत करि रहल छी। तू सच्चाई बात तू अपना सहेली के बता दी। मान ली कि आइ तू हमर बड़ाई कह दै छी कि बहुत पैसा वाला के बेटा है, बहुत धनी धनी घर के है, आ काल्हि के डेट में जे असलियत पता चल जेतौ, तोरा पर हंसतौ। ऐसे अच्छा है कि हमर हकीकत ओकरा पास बता दी कि हमर की औकात है, हमर की हैसियत है। एक बात जानै छी? देखिए, हम केकरो अंधेरा में रखे ला नहीं चाहे छियै, हम तोरो अंधेरा में नहीं रखलियो, हम सारा बात बता देलियो। हम समझै छी, हम तोहर प्रॉब्लम जानै छी। हम तोरा दौलत से कभी प्यार नहीं केलियो, तोरा दिल से केलियो। हम तोरा से प्यार केलियो, लेकिन हम मरि जेबै से मंजूर छै, हम तोरा से बिछड़ि जेबै से मंजूर छै, लेकिन हम अपना दोस्त के सामने कभी तोरा जलील नहीं कर सकै छी। और कभी नहीं हम कहि सकै छी जो भिख मंगा घर के बेटा छै, ओकरा पास किछु नहि छै, चाहे ओकर माय चौका खैर बर्तन छोड़ो करै सब छै। छोड़। ना, तू कह, हमरा गिफ्ट की देबही से आइ दिए। देबो ना, हम गिफ्ट देबो तोरा, हम देबो, सरप्राइज देबो तोरा। हम अपना तरफ से कुछ भी देबो, लेकिन हम तोरा देबो। देबही ने? हाँ। छै। सुन ना। की? बहुते देर भऽ गेलै, हम घरे जाइए। ठीक हो जो। हमरा ओरियाबैयो पड़तै ने, बर्थडे के सारा सामान सजबऽ धजबऽ पड़तै की। ठीक ठीक हो जो। ठीक छै, लेकिन साँझमे फिर अयबो लै लए। ठीक हो जो, बाय। बहार दै छै, कते लागल छै, एको बेर हमर शनिचरी अंगना घर मे बाहर की की दुलारू छै कि ने। हम बाहरैयो नहि दै छियै, पढ़ै लिखै छै। कते गर्दा उड़ै छै, पानियो नहि छीट देलियै, अहिना बाहर। कते लागि जाइ है सौंसे। आ कुछोमे उठा लै छी, कतऽ गेलै पथिया? कोन बुझै बुझाइया? हेलो, हँ, कहू ने, ठीक भऽ गेलै? अरे, तऽ कतऽ ठीक भेलै, कहब तब ने। लिखियौ। अरे, तऽ नाम बतायब ने, हमर बेटी छै ने। भौजी बजै छियै? ओ तखन से अहाँ हमरा बोखारमे बौआबै छलियै, अहूँ जे छी ने। हँ, केहन लड़का है? के छियौ? गे, मामी हौ। अच्छा। ला तऽ कनि मामी से हमहूँ बतियै छी। ला की ने। बतिया भी तू मामी से देखी कनी छोड़ा। हेलो, हाँ मामी, गोर लगै छी। बढ़िआँ छी ने? हाँ, हम बढ़िआँ छियै। ए हम खूब पढ़ै छियै मोन लगा कऽ। देखबै ने, एक दिन अपना माय बापके नाम रोशन करबै। अच्छा, अहाँ कहने रहियै ने डॉक्टर बनै लए, बनि कऽ देखायब अहाँके। हाँ, बियाह करै छी। की कहलियै? जे कनी हमरो बतिया दे ने। देखियौ मामी, मजाक नहि कयल करू। हम बियाह किया नहि करब अखन? ए की कहलियै? फाइनल भऽ गेलै बियाहके? कहै तऽ छौ मामा मामी जी दिन तारीख आर ठेकै लए चलि गेलै तऽ माय से बगैर पूछलियै। गे बुढ़िया, देखी मामी की कहि रहल छै। की कहै छै तऽ बियाह जे ठीक नहि हेतै? तू जे जवान भेली आब तऽ बाबू जे नहि छथुन तऽ बियाह नहि ठीक हेतै? से पहिले कह। आँय? मामी। हुनके ने सुन तऽ मामे के ने पूरा टेंशन छौ कपार पर। हम मौगी भऽ कऽ कतऽ जेबै लड़का खोजै लए? मामी, कम से कम माय से बुझि लेबाक चाही ने। आँय, माय लड़को नहि देखलक, आखिर रति हमरा चोरा छिपा के देखा देत। की कहलियै? बेटी जाटी नहि देखै छै? अरे हम देखबै अपने, तू ठीक ला छै, ने जाउ। फोन। अहाँ सबके जे मर्जी हुए से करू। लिअ, माय से बतियाउ। हेलो, हाँ भौजी। अरे तऽ हमरा देखा देब, हमरा पसन्द भऽ जेतै ने जे शनिचरी लायक लड़का छै तऽ हम कऽ लेबै। एहिमे की छै से कहू? हँ, तऽ जेहने हमर शनिचरी छै ओहने। फोन रख। ए केना केना तू करै छी? देखियौ, बातो नहि करऽ दै छै। बुझलिही? कथी कहलकै? मामा जी गेलौन दिन तारीख ओकरा ठेकै लए। कहलकै जे करबै से हम करबै, घरके गार्जियन हम छियै, हमर बहिनो मरल छै, हम जे कहबै से हमर बहिन करतै। लड़का एक ग्रेड के छै, लड़का नौकरी सर्विस करै छै, धन जथाके कमी नहि छै, बुझलिही? आ पैसा जे दहेज मंगलक हन से मामाजी सकारि लेलकै हन। तू जे एते परेशान होइ छै ने, हो परेशान। हमर भाय कतौ खराब नहि करत, हमरा एक झलक जरूर कतौ देखा देथिन, बुझलिही? आब तोरा देखलासँ न देखलासँ कोन फायदा, जब भायके पाग जे जेबही देखै लए तऽ गिरबैए लए ने जेबही तू। जब भाय जब फाइनले कऽ देलकौ सब चीज तऽ आब तू कैला मरै छै? भाय केहन रहितौ तऽ पहिले तोरा पुछतौ रहए जे चल बहिन, देखा दै छियौ बर केहन छौ। हमरा से एहि दुआरे नहि पुछलखिन हमर भाय जे बहिनोइ नहि छै तऽ पूरा कपार पर भार सब किछु। आइ नीच ऊँच कुछ कतौ हेतै तऽ हमरा भाय पर पड़त सब चीज। आइ हमहूँ करबै कि तूहूँ करबिही? तऽ ताहि दुआरे ओ अपन ठीक कऽ लेलखिन। तू बेसी बुझै छही एना जे तू अच्छा, बोलै ठीक छै। छै, ठीक छै, ठीक छै, चल घर। बुझलियै तोहर रामायण कथा तोरा सबके। चल। रामायण कथा। जा जल्दी। तू एहि दुआरे खुश नहि छी सएह ने? हम या। माँ। हाँ। कहलियै कि कुछ पैसा चाही, 500 हजार रुपया दी कनी, एगो किताब लैके है। 500 हजार रुपया? हाँ। 500 हजार रुपया तऽ नहि छै बौआ, 5 रुपया देखी, 5 रुपया छलै अकाउंटमे, गेलियै दोकान पर नून लऽ एलियै। नहि छै रे बौआ। सुन देना, बहुत जरूरी काम है, तो केकरो से मांगो के लेने आना। मांग के कतऽ से लियै, ककरा से लियै? गाँव वाली काकी से पहिने से 150 रुपया लेने छियै, चाउर नहि रहै ओहि दिन तऽ लऽ के एलियै। हमरा तऽ ओहि अपन करेजा काटि काटि के तोरा देती तैयो कमे छै रे बेटा। की कहियो, पाइ नहि छै बाबू। कुछ पैसा देखी ना मैं, दुइयो 400 रुपया देखी ना, घर में हो तो कुछ होता दे ना कन, बहुत जरूरी काम है कन। नहि छै बौआ, जो ने। पाइ रहितियै तऽ तोरासँ हम झूठ बजतियै? हमरा दोसर तेसर कोनो यऽ? एकेटा तू ने छह, तोरा नहि देबी तऽ ककरा देब? ठीक हो, चल, कोई बात नहीं, ठीक हो, आबै छो तऽ। सवेरे सकाल चलिए की दिन ठीक। समय खराब छै, ककरो संगे नहि जइया कतऽ। आइ पाइ रहिती तऽ हमर बेटा बुरुज के चलि गेल। मोन होइए कि दुनिया के सब सुख दीती हम अपना बच्चा के, लेकिन कतऽ से की लाउ, की करू? आइ तऽ हमरा गिफ्ट देब बेटा करते। ओकर जन्मदिन छलै, ताहि दुआरे बुझाइ एते लेट लागि गेलै। कतऽ रहि गेलै? कते टाइम लगा देलकै? बाप रे, हम तऽ डराइए गेलियै। तोरा डरबै में हमरा मजा आबै छै। सुन ना। हाँ। तोरा ला देखिए गुलाब के फूल। I love you. I love you too. अच्छा ई बता आब तू हाँ जे हमरा जन्मदिन पर तू कौन सा गिफ्ट लेली? तोरा ले? जानै छी हाँ। हमरा भरि दिन एकदम से खुशी के मारे खाना तक नहीं खेलिए आ हमर दोस्त सब सब पूछलकै। हाँ। कहलिए एहि बेर देखा देबो हमर लवर की दै छै से, अबरी हमरा गिफ्ट देतै बढ़िया वाला। सही बात। हम तोरा ले एक नंबर गिफ्ट रखने छियौ, सबसे बढ़िया तोहफा। ओ कोई भी अपना गर्लफ्रेंड के बॉयफ्रेंड नहीं देने होते, तेहन गिफ्ट हम रख लऽ के एलियौ तोरा ले। सही में? देखैयौ। जल्दी निकाल। देखैयौ। जल्दी निकाल। देखैयौ। दिखा। देखी, देखली है ना, यहाँ पर तोहर जगह हो, यहाँ पर देखी एकटा हमर दिल है, एकटा तोहर दिल है, दोनों दिल में दिल मिल गया है। अच्छा। आ ऊपर में I love आ नीचा में you. बस आ सेम टू you. देखली कते हम तोरा से प्यार करै छियौ। समझ गेलियै कते तू हमरा से प्यार करै छी, समझ गेली। ताहि दुआरे कहावत में सही छै जे आदमी कुछ भी करे ना तऽ अपना लेवल से करे, जे ताकि ओकर मान प्रतिष्ठा और इज्जत बचल रहै छै समाज में, बुझली? लेकिन हम बहुत बड़ा भूल केलियै जे तोरा से प्यार केलियै। ई तू की बाजि रहल छी संचरी? सही बाजि रहल छी हम, की नहि बाजि रहल छी, हम सही बाजि रहल छी। तोरा पता भी छौ जे हमर किछु इज्जत छै, आँय? आ सहेली सबके नजरमे हमर एते इज्जत छै जे तू समझ सकै छी। आँय, तोरा की लगै छौ जे हम सबके नजरमे गिरल रहियै? एनी टाइम गिरा दियौ तोरो हम अपने आपके, तू तऽ गिरले छै। लेकिन एक बात और सुनि ले, हमर शादी होइवला छै, बुझली? और आइके बाद तू हमरा मोबाइल पर न फोन करिहे, आ प्यार मोहब्बतके जते भी भूत छौ, सपना छौ, सबटा तू भूलि जइहे। और इधर अपन फूल। ई तू की बाजि रहल छी सांची? तोहर दिमाग में खराब हो गेल की? हमर दिमाग नहीं खराब भऽ गेलै, दिमाग तोहर खराब भऽ गेल। अगर रोड छाप भी लड़का से अगर प्यार करती रहे ना, बुझली, तो दू अंगना कटोरा लऽ कऽ भीख मांगि कऽ भी उ आइ हमरा जन्मदिन पर किछु न किछु गिफ्ट जरूर देल करते रहे। लेकिन तू दिखा देते हैं कि सुन ना, मुँह उठा लै छियै, चलि आबै छियै हमरा से मिलै लए। सुन ना, तोरा तऽ हमरा हैसियत के बारे में सब कुछ पता हो, लेकिन तैयो हम कोशिश केलियै अपना माय से मांगे के लेल, लेकिन माय के पास नहीं छलै एको रुपैआ, ताहि दुआरे हम नहीं लऽ के एलियै। चल लेकिन बाजू फिर भी चल। हम तोरा दिल में हम जगह रखने छियौ। देखी, तोरा दिल पर अपना दिल पर तोहर नाम हम लिखने छियौ। ई नाम, ई नाम लिखनाइ तऽ आसान बात छै। तू हमरा कह ने, हम सौंसे दुनिया के आदमी के अपन लवर बना कऽ आ कभी दिल में तोरा रखने छियौ दिल में, ओहिसे की मिलतै? हैं, की मिलतै ओहिसे? तू हमर फूल स्वीकार नहीं करबिही? ना। नहीं करबिही? ना। हम तोरा से प्यार करै छियौ सच में। प्यार करै छली, हमहूँ तोरा से करै छली। हाँ। लेकिन आज के बाद ने हम तोहर क्यों ने तू हमर क्यों। और कान खोल कऽ सुनि ले, हमरा शादी होयवला छै, सब कुछ तय भऽ गेल छै, की बुझली? वैसे भी तोरा भूलैये पड़तौ हमरा, वैसा अच्छा छौ जे अभी भूल जो। एते जल्दी तू प्यार के भूल गेलही? किया नहीं भूलते प्यार? काल्हि तक तऽ सात जन्म सात कसम खाइ छलही कि साथ जीव साथ मरबे। इहे चलते कहे कि औरत जात पे कभी विश्वास नहीं करना चाहिए। तिरिया चढ़ तो दैबो न जाने, तऽ हम तऽ इंसान छियौ। सुन। हाँ। हम करै छलियौ प्यार तोरासँ, कसम खाइ छलियौ हम तोरा साथे, लेकिन हम सोचै छलियै जे आदमी जे गिरै छै ने अगर धरती पर तऽ उठैके ओ हौसला रखै छै, कोशिश करै छै जे आइ अगर हम धरती पर गिर गेलियै तऽ हम उठि कऽ खड़ा केना हेबै, चलना केना सीधी सिखबै। सीधी बोलना कि तू हमरा दौलत से प्यार करे छले, तू हमरा से नहीं प्यार करे छे। अगर सीधी सीधी सुनना बोलना। चाहै छी तऽ सुन, हाँ, दौलत से प्यार अब तोरा ऐसा ऐसा लड़की ना ऐसा ही लड़का का यूज करे है। ककरो से मोबाइल मांगलक तऽ कपड़ा खरीदेलक, तऽ सिंगार पेटार खरीदेलक, तऽ जूता सैंडल खरीदेलक, सिर्फ तोरे ऐसा ऐसा लड़की। हाँ, और की, लड़की के दिल में रख लेला से और लड़का के दिल में रख लेला से कि लड़की के दौलत तू मिले प्यार वाला के छै, मतलब तू जानै की लड़का छी? यूज करके छोड़ तू दे छै प्यार के लड़की के। मतलब नहीं जाने छी तू। आज तक तू केकरो से प्यारे नहीं केलही, तू की जानबी तू प्यार के मतलब? तू सबके साथ खिलवाड़ केली, आ तोरा जैसा जते लड़की, हजारों लड़की सब लड़का के साथ खिलवाड़ करे, जेकरा पैसा से प्यार है, मोबाइल से प्यार है, कपड़ा से प्यार है, सिंगार पेटार से प्यार है, कान में के, नाक में के, सैंडल, जूता, चप्पल, छाता, ये सब चाहिए। लेकिन प्यार करे वाला का ना सिर्फ दिल ही चाहिए और सिर्फ जिस्म ही चाहिए और कुछ नहीं चाहिए। अच्छा। बुझली ना? लड़का के सिर्फ जिस्म चाहिए। अगर कोई भी लड़की जिस्म देते ना तो ओहिके बदला में ओकरा दौलत चाहिए। कान खोल के सुन ले, आज तारीख के बाद तू सपना छोड़ दी है जे हम सनिचरी से प्यार करे छलिए, समझ गेली? सुन, तोरा से हम काल्हिो प्यार करे छलियो, आइयो प्यार करे छियो, मरते दम तक प्यार करबो, लेकिन हमरा जिंदा रहती हो तोरा दोसर के नहीं होय देबो, दोसर के तोरा नहीं होय देबो। बाप रे, ई की कर छी तू? छोड़ रे, छोड़ ले मारे मंगला, छोड़। अगर तू हमरा से प्यार करे छी तो तू हमर जान बकैस दे। ना। हम तो तोरा से प्यार करे छिन, लेकिन तू प्यार के तू खिलवाड़ बना देली। तोरे ऐसन ऐसन लड़की प्यार के खिलवाड़ बना दे, लड़का के जज्बात के साथ खेले हैं। और हम जिंदा नहीं रखो, जिंदा हम तोरा नहीं रह देबो। आज के बाद ना कोई भी लड़की कोनो लड़का से खिलवाड़ करे से पहले एक बेर जरूर सोचते जे हम तोहरा सबक दिलियो। साले छोरी।